गांव घर में सार के कोनो काम ने फुराए कलकतिया वाली आय आबद छे हरामी मौगी के सार बेटी का छोड़बै नै रे का त भ गई है देखिता देखिता हे रे देखिता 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 केना भागल जाय है रे कते पेरैया हमरा चढ़बा तोर हुर हुरक दिया रे बेटा रे कैला एते पेरै छे चल न घरे चलै छी तू चल न पहिले घरे के जाने गेलियै ई छोरा कोन उतरले तो मार तोरा कुबरी पकड़ी जिया केना बात करैया कुबरी पकैला कूदबे भगवान देने है नीचा उतर उतरे मारबी त ना नहीं मारबो उतर रे उतर न उतरै छी काल हमर कथी कथी करैया देखली देखली जब त एकरा बाप के हम सेखी पूरे उतारि देबे हमरा ही अपने चलल नहीं होइया जाय होबे तब देखबै छी सबके हे कत गेल छल के कुबरी वाली मौगी तोरे बाप के लावा गेल छलियौ कुबरी वाली नाम बिछ देने है ये अपने जब बौने बनठे कहबा तब त तोरा जगह का कुबरी लग हम बोलै छियै चुप्पे चापे रहि जा अपना औकात में रहू कुबरी है त कथी भागल है कुबरी है त हम अपना औकात में छियै मौगी बुझली ने एकटा बात कह तू हां जब भी हमरा खाय के टाइम होए तभी तू घर दुआर छोड़ के खत्म भागे छिकै कहै त छी अहाँ क्या बाव जे है भरो बाजार हमरा छिछि अबै बौआ भैया देखी देखी सार के देखी केना करे देखी बे देखी सार के कथि डर भर के नाम के चीज है देखियो त गतर गतर ने ससार देले छड़ा के त फेर की मुंह देखो ना केना करैया जिसको भैया अहाँ के सार के दिमाग के रे पढ़ू लिखला पढ़बै छियै त सार भूल के चलबे देखी त रब सच छै सार देखै छी केना अगर चीज बता के करे मार के लगले का लगले वो पोखरी में छला चुभ के छला ओकरे पकड़ के आनलिया देखै छै पूरा मुंह कान चोर जका लगे पकड़ के पिटला ने पोखरी में डाल छलो ता हमरा केना होत हमरा पकड़ा दे ई भगवान कथी हाथ न देने पीठी पर बुझाया जाना दू गोरा बैठल धने ने सीधा कायल होइया भगवान कहां से धो देला हमरा वही बेथा छी देखी सार केना करे देखी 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 सार या ना बाप से भेंट करेबो देख देखी देखी सार के छड़ा के जो पकड़ दिया तो तो मौगी चपलिए पे हम भाग गेलो भाग गेलो हां आ छोट से पकड़ के रगड़ दिते ना हमरा जीता दे उसे कथी तो गु खाइ छै तोरा नहीं पकड़ल होई पकड़ के लैते ना चमड़ा ने रद क दिती त फेना भाई गोट बेटा बज्जर है आइ के तू कत गेल छली के बोल ढिम क्यों लगल छली मोबाइल चार्ज करेला नहीं छली ढिम के गेल छली भूखे पेट हमरा दुखाए भूखे अठीबा भैया छली फोन कइने हां भेगना फोन केल छली गाय हां ये कथी कहल कहल भेगना कइ छली अबलु केना है हां कहती ना बढ़िया छै हे लाठी हम पूरा पूरी मुंह ने कोइ छै ए कुबरी वाली फेर बेसी बात छी चप एक बित्ता के छी बिख कंट्रोल में राखू भैगना पर एते चाट घुमै और चोटा आ अपना बेटा जे बाह लेल दिया जायो बेटा पर ध्यान नहीं दे त भैगना त कथी भैगनो जरे रिश्ता तोड़ दिया बाबू हां कहि छलो अठीबा भैया वालू बात करबे त होते बात करा दिए करबे की हम बात हां चार्ज में से छोरा के लेबो ने साँझ में करा लेब हां जम्मे बाप के कहा दिया ही बुझला ये जहिया से हमर ननद मर गेलै ई भैगना बुझाइया हमरा घर के बेटा के हिस्सा बोलिया तहिना बुझाइया काहे के एकटा बात कहत तू बच्चा से दादा अता ही रहे ना कमा के का दे है वो अपना काका काकी के दे है कि अपने सबके दे है तो याई तो भैगना के चलते हमरा लात मार ले तो वहन बात कला बची तू तो हट्ठो घरे रे छी काई काई करते माई गे हां हम ही खराब छी कमा के दे खाइ ला दियो बुझे बाबू सुना ना गांव घर के लोग सब कथी सब बोलित रही से तोरा पता छो कथी पीपी भैया नहीं छो हां से कहां गो लड़के जुरे घूरित रही आ कोई ओकरे से शादियो करते हां शादी करते हां मुंह ने डंटा ठुस देबो तोरा बाबुओ के आ तोरा भाइयो के जे छड़ा कहतै से नहीं होबा देबै अपना बेटा के बियाह में दहेज गना का तब घर में रहता, तब ई कारा के हकदार बनता, पुतहुआ से कर काका। हाँ के कुबरी वाली तो सोच भगत खार भेले ले आबे हो आ तू दहेज के बात कर छी। तू अपन टंकी बंद कर, चुपचाप वहां खाय लेला। रे कोन ही बा अखरी तो हमरा मारे छे, दहेज यो तो ताकि तू नहीं लेबही त लेबै, टाइम होते तब लेबै ने। हां त बेटा के सीखो या ना चुगली नहीं करतो बात करे भाई, तेहने तू अभी तेहने तोरो बेटा रहतो ने। खाय ला दही भूखे लागे लागे खाय ला सब रे घर से उड़ मारत रहल। तीन दिन आए साथ हवानी जा जा गिर पर लिए, गिर पर लिए जा खाय ला दही खाय ला के कर दे कोई दे लागे जल्दी ना बाजा ना बाराती नाच जाई हो, लव मैरिज काला बाबू के पैसा बच जाई हो। मजा लगे साइकिल पर? हां बड़ मजा लगे। एकटा बात कहू? कहू ना। आइए अपना सब भाई के बियाह कर लेलिए यो। हां माय बाप के पता नहीं हो रह देते घर में। ए हमरा माय बाप कहाँ चिंता कैला करे छियै, हमर बाप त एक तीन गिरा के है, हमर माय कुबरी वाली है, कथू जब बतै ना अपना माय के कुबरीए फोड़ देबै। अहाँ चिंता नहीं करू, हम छियै ने। हमरा डर लगै है यहाँ कोनो घर से बाहर चलि जेबै हमरा मार पीट छै तब त हमरा फोन करब, हमर बाप के त तार के उठा उठा पटकबै। देखै छियै देखै छियै बाइक वाला सब केना उड़बै है। अहाँ चिंता नहीं करू, हम जे बाइक लेब ना त अहूँ के बाइक पर बैठा के हमहूँ उड़े आब, अपन पैसा कमेबै तब। कोई देखते है ना साइकिल पर जाइत कन्या बरबा के त हंसते नहीं। कैला हंसते, हम अपना दम पर ल जाइ छी ने। हां क लिया नीक से बियाह शादी क के आ पीठी जोरे नीक से जेबै हवा जहाज पर उड़ के। सपना त हमरो छलै मत की करू। उठा ले जाऊंगा तुझे साइकिल पर, देखती रह जाएगी ये सारी दुनिया वाले। कथी भेलो कथी भेलो बुआ? कत चलि जाइ छ? नहीं एना दूरा पर छली। कथी भेलो आ माई कहाँ हो? नहीं पता। नहीं तोरा मारे देह गरम हो आ माई तोर नहीं देखलिए कत गेलो से? नहीं देखलिए। रुक तू आइए बुझलै, हम बजेने आबै छियो। जल्दी से आइयो। या ले। परेशान काकी। हां की काकी कथी भेल? गई हमरा बउआ के त मारे तबियत खराब है गई। कथी होई हेरा? गई मारे देह गरम है पूरे। बुखार लागल है? बुझाइए तेना ते बुखारे लागल है। मौगी कत्तर है से नहीं जान, भरि दिन घर से बाहर रहे। धिया पुता के छोड़ चली त काकी के। कभी एते मन करे। चल त काकी देखी त। चल त कथी होयो बउआ? या देखी छी कोन। चुप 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 आ त काकी बैठ त देखी त। कहतै कहीं पूरे हाथ देह हाथ गरम है रे, एकरा जल्दी से पानी या पट्टी लाए, पानी पट्टी दिया पड़ते। बाप रे बाप बुखार देह जर रही है। सुत बउआ सुतरा सुतरा मुरिये मुँह कर या ले त का। हां ये ना छोड़ देते धिया पुता के। की कहै छे? धिया पुता कोना ने छोड़ा के होई है। हम कनी चल जाइ छी बाहर तो मौगियो उ घर से उड़ मार रही सीधे, धिया पुता के छोड़ के कहूं बाहर गेली। ओ समय साल खराब है, बच्चा सब कोना ने छोड़ा के होई है। जान धैयत बेटा के एते ताव गर्मी एकरा देह में केना बर्दाश्त होती। देखली हां काकी ठीक भ जाय हमरा बेटी के? हां भ जते, उतर जते एक मिनट। ये ना केना के दबने रह, शांत रह बउआ सब। काकी गए पीपी बियाह कर लेलका। आय पीपी बियाह कर लेलकै? अपनो से बड़का लड़की से बियाह क के एलुआ। बाप रे बा कथी क लेलकै छौरा? देखियो रे बुढ़बो नहीं है घरे, बुढ़बा कथी क लेलकै देखियो छौरा बियाह क लेलकै। केन भ गेलो तोर बेटा गई? अरे की कहियो रे, वो त छलैया बाप सपना लगैने, हम छलिया सपना लगैने जे दहेज ल के छौरा के बियाह करबै, कि जान गेलै करम के छोट के हन। रे बउआ रे ओकरा पट्टी दैत रही, हम जाइ छियो घरे। जो जो देखी काकी देखी जो रे कपर जरू बेटा छौरा की क लेलकै। चल बउआ चल देखी कथी क लेलकै रे। आ आबा दही तोरा मतारि के तब देखबै छियो ओकरा। तोरा छोड़ के जे चल जाओ से।